जजमान। हाँ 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 हाँ, कहियौ। चलाक बाबू के घर कतऽ भेलै? चलाक बाबू एहिठिना जेबाक यऽ। हाँ, हाँ, हाँ। यौ चलाक बाबू घर तऽ ओ भेल हैया, चलाक बाबू एतऽ भूजा बेचैया। चलू चलू, देखा दै छी। उतरू जजमान, उतरू उतरू। पुरी जी उतरू यौ, चलाक बाबू एहिठिना जेबै। पुरी जी देखबै तऽ ओकरा लाठी आर दियौ। आ चलऽ बौआ, ओतऽ चलाक बाबू एहिठिना हम लेने चलै छियै। अन्ना यौ। यौ यौ यौ, देखै छियै चलाक बाबूके घर उएह गेला, बुझलियै? ओतऽ हैया चलाक बाबू भूजा बेचै छै, बुझलहुँ? हँ चलू, लेन चलै छी चलाक बाबू एहिठिना। बड़ी दूर से एलहुँ हन। रौद तऽ बेसी लागि गेल हैत। बड़। आँय? हँ, पिछुओ आरमे रौद लागि गेल। सएह आरो तोरी भाला। आब कते दूर चलबै? हैया हैया आबि गेला। टांग दुखा गेल। चलाक बाबू के घर हवे, ओतऽ रेरा छै। देखै छियै भुजा बेच रहल छै चलाक बाबू, बड़ चोहटगर अच्छा, भुजा अच्छा, बेचै छै, अच्छा, बुझलहुँ? हेतै, हेतै, बुझलियै पर हेतै। बड़ चोहटगर ओकर भुजा तऽ फेमस छै, बुझलहुँ? इएह घर भेलै आ चलाक बाबू के घर जे पुरी जी हैया ई भऽ गेलै। हैया चलाक बाबू भुजा हैया बेचै छै। यौ चलाक बाबू, अयो पुरी महाराज, जी एला या हैया हैया के चलाक एला? बाबू। हाँ हाँ, कहियौ हैया। के एला यौ? पुरी जी एला प्रणाम। या। प्रणाम पुरी जी। हाँ, ठीक है, नीके रह, नीके रह। प्रणाम प्रणाम प्रणाम। अरे बाप रे हैया, बाप, हम चलाक तऽ बाबू बिछड़ि हैया गेल छलहुँ यौ। प्रणाम प्रणाम। भुजे प्रणाम भरि दिना प्रणाम। बेचैत प्रणाम। रहबै हैया पुरी जी तऽ मिलियौ। हाँ, भेला भेला भेला। अपने बुद्धिजीवी बाबू छी? हाँ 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 हाँ, ओ सत्यनारायण भगवान के पूजा छलै। हाँ हाँ। आ देखियौ, हमरा तऽ बिजनेस मैन आदमी, तऽ हम तऽ भुजा तुजा बेचनार आदमी, अहाँके ई पूजा के सोहे बिसरि गेलहुँ। व्यवस्था तऽ बड्ड केने छी। तऽ तोरा बुझलहुँ? अच्छा। बढ़ू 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 बढ़ू। प्रणाम प्रणाम प्रणाम। अच्छा, प्रणाम अच्छा, प्रणाम। आनंद रह, चलू आनंद रह चल चल। बौआ। चल चलू, हम आबै छी सामान सेट कऽ। अच्छा, ठीक छै, आउ, आउ, बढ़ू बढ़ू जल्दी बढ़ू आउ। सीधे बढ़ू हैया सीधे बढ़ू। एम्हर छै यौ पुरी जी, एम्हर एम्हर घर एम्हर छै। चलू, हम लेना चलै छी। हाँ हाँ, चलू चलू। बाप, की करब, आन्हर भऽ गेलहुँ। रौद तऽ बड्ड लागि गेल हैत। बड़। हाँ? पाछुओ आरमे रौद लागि गेल। बात छै, आइकाल्हिमे हवा पूर्वा पछिया बड्ड होकै छै। बड़। बुझलहुँ? हाँ। हाँ हाँ, देखबै ओना गाड़ी छै। आँय? हाँ हाँ। अच्छा, इएह गाछ छियै? हैया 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 हैया, एम्हर एम्हर एम्हर। अच्छा अच्छा। चलाक बाबू कम्हर गेलहुँ यौ? हाँ हाँ, एलहुँ। हाँ, घर भेला। हाँ हाँ, घर इएह भेलै। कने ठीक छै पुरोहित जी, आनहर इएह भेलै। रे बबुआ, मजकुआ रे रे बा, पुरोहित जी एलै, सत्यनारायण भगवान के पूजा छियै। के एलै? पुरोहित जी। पुरही जी एलै? ए, ले ल कहीं का पुरोहित जी एलै। तोरा 5 बेरा कहबौ, कुत्ता खेलबै छ? कुत्ते काम देतौ? कुत्ता तऽ वफादार छियै। चल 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 चल, पुरोहित जी के बैठा बैठा बैठा। पुरोहित जी यौ। हैया छै हैया। आय रो बा, लाधे में बैठ गेलहुँ हैं? हमरा तऽ बुझेलै कुर्सी छियै। कुर्सी छियै, कुर्सियो छै, कुर्सियो छै। अरे मजकुआ, मजकुआ रे, अरे हरामी रे, कुर्सी ला, कुर्सी कुर्सी कुर्सी, चेयर एगो और ला, और छै रे। चलबो छै ना, बूढ़ सूढ़ चलबा छै, बैठे ने बढ़िया जे दही बैठ। बाबू, हम सुनै नहि छिया। आहे रे बा, तब ई सारो नहि बुझै छी पुरोहित जी। हाँ हाँ। सब व्यवस्था छलै। अच्छा अच्छा। बुझलहुँ? हाँ। लेकिन की कहब, बिजनेसमैन आदमी, भूजा तुजा बेचै छी। हाँ, भेलै की? कमाइ तऽ बड होइया। बस बस। ओहि कमाइ के चक्कर मे हाँ हाँ हम सोहे बिसरि गेलियै। अच्छा, नहि कोनो बात। भेलै ओ अपन अपन पेट के सत्यनारायण बात। भगवान के हाँ, हाँ। पूजा छियै। अच्छा अच्छा। संजोगू बेचारा बबलू जी के धन्यवाद दियल जा हाँ, कि हमरा जा के अपने एलियै हाँ। तऽ कहलकै, हे यौ पुरोहित जी एलनि, पूजा छी। अच्छा। अहाँ तऽ भूजा बेचै छियै। अच्छा। तब हम अपने के बुझलहुँ प्रणाम पाती केलहुँ। अच्छा नहि कोनो बात दिक्कत होइ छै। सिक्कत होइते रहै छै। हाँ हाँ होइ और छै, होइ पूजा छै। में दिक्कत सिक्कत होइते रहै छै। अच्छा अच्छा बुझलहुँ? हाँ हाँ पंडित जी भेलै। देखै नहि छियै? नहि कहलहुँ नहि हम आन्हर छी। ओहो हाँ हाँ आन्हर छी भेलै। ऑपरेशन भेल छै? हाँ हाँ ठीक छै ठीक छै ठीक छै। तऽ हम व्यवस्था करै ओ छी। बाबू हाँ। छत्ता बंद कर ले ना। छत्ता बिसरि गेलियौ रो बाप रो बाप। रुक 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 रुक। दिमाग तऽ चना के ठेला पे देने रहै छै। अरे वएह से पेट भरै छै भरुआ, नहि तऽ भीख मांगे लगमा। अयो भेलै। बुझला? भीख मांगे लगमा नहीं यदि हम चना बेचबै पुरोहित जी बुद्धिजीवी बाबू हाँ, तऽ भेलै। भीख मांगे लगते। वएह ना। हमरे पर ओ लड़ते बाबू आबी छै। की कहै छै पुरी जी का? अरे किछो नहीं सुन। अरे भीख मांगे लगबी भीख। हाँ जे जे कहै छियै ई सारा बात खाली खाली हरामी कहीं का अकस कऽ कऽ की कहब पुरुजी, हमरा धिया पुता नहीं होइ छलै। अच्छा अच्छा कते देबे सेबे से हमरा धिया पुता भेल। नहि तऽ कोनो लोग बात। कहलकै की नाम रखबो, तऽ हम कहलियै मजाक बाबू। बेजा नहि नहि आँय? बाप। हमर नाम चलाक बाबू आ बेटा के नाम मजाक बाबू हाँ, आ भेलै। बाप के नाम हराम बाबू। हराम। एक नंबर हमर बाप हरामी। उ तऽ हम ठीक ठाक भेलहुँ, कमेलहुँ खटेलहुँ, दुकान केलहुँ भुजा के 10 साल से हमर गुजर तुजर जाइए। नहि कोनो बात। आ अच्छा हमरे पैसा के लट साहबी छै। भेलै भेलै। अगर लट चाबी धोती देखै छियै, गमछा देखै छियै लक्स कंपनी के। अच्छा अच्छा बुझलहुँ? तऽ दिक्कत सिक्कत होइते रहै छै। अच्छा नहि अच्छा तऽ नहि एहिके लेल अपने यजमान नहि, कष्ट नहि। नहि करबै। नहि कोनो बात। बुझलहुँ? भेलै। हम जे सामान देब हाँ बुझलहुँ एक नंबर ओरिजिनल। हाँ हाँ हेतै हम हेतै। अपने से सामान देब। अच्छा अच्छा नहि कोनो टाटा कंपनी से बिरला कंपनी तक के अच्छा हम सामान रखने छियै। हेलो अहाँ सब देखबै हाँ, हाँ। हमर एक एक सामान रहतै। बस, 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 बहुत पहुँच रहल छी, हैवी पहुँच रहल छी, बस, बस, डुप्लीकेट एगो पूजा रहतै करबै, ना। पहुँच रहल छी। अहाँ अपना चेला से पूछ ले। यौ जजमान हाँ। दोसर जगह से फोन आबि रहल छै, पूजा में कनि विलम्ब नहि ठीक करबै छै ने अपने। ठीक छै ठीक छै। कनि बैठियौ जल्दी जल्दी बैठियौ। करियौ। हाँ हाँ बैठियौ पहुँच रहल बैठियौ। छी पहुँच रहल अने छी। साइड भऽ जाउ पुरी जी, कन्ना गिर नहि पड़ब। एतै नहीं नहीं अहाँ के स्थिर रहू न पुरी जी। अरे उठ। अरे तो पुरले लहा कहीं का फोन आयल रहै केहन जजमान। फोन फोन पर लगल रहै छै। अखने पुरी जी गिर जेतै है। नहीं, नहीं, नहीं आन्हर गिरतै। छथिन। बाबा भेलै पंडित जी बैठलहुँ? हाँ बैठलो बैठलो बैठो बैठो। अरे हम कुर्सी तो सम्हारब रे। की कहै तोरा छह? रहल में की कहै छह? अरे भाई साफ अरे एकरा ठीक कर न रे बारू बा। भेलै भेलै भेलै। हे बाबू ई पुरी जी छियै? हाँ हाँ नहीं गोर लागला। हेलो जजमान। अरे आनंद रहू। अच्छा अच्छा नीके रहू नीके रहू। हयो हे हयो कनि सामान के पूजा कर तैयार बुझला? करू। हाँ सुन पुरोहित जी सब बैठल छथिन बुझला? अपना घर में पूरा सामान ओरिजिनल छै। बाबू एगो दे। अरे तोरी दू दू गो रे। अरे दू दू हर मारत मारत जजमान थर भऽ गेलहुँ। नहि मारियो नहि मारियो भेलै भेलै। नहीं नहीं मार देबै हम, काट के फेंक देबै। नहीं, कमात भेलै। कमात अते थर भऽ गेलहुँ। नहि नहि एते खिसियेबनि जजमान मामला तऽ चलला अपने सब बेटा छै, छी यौ। ना। हाँ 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 तऽ फेर एते नहि खिसियेबै। अरे बुरलेल कहे का अपन बेटा नहीं रहती की दे प्राइवेट हैं? नहि कहै छै हमरा अपन बेटा छी, अपन बेटा नहीं छी तऽ ककर बेटा छी? हमरा बुझायल ओ अपन बेटा छी यौ। तऽ नहि एस्नो मारियौ। बॉल के बीज छियै, एस्नो बॉल के। ओहो बुझलहुँ? हम सब व्यवस्था करै छियै ठीक। आराम से बुझलहुँ? ठीक ठीक अहाँ सब बैठियौ, ठीक 5 मिनट विलम्ब हेतै ठीक छै, आ हेतै। सब व्यवस्था पूजा पाठ के ठीक छै हम जजमान, अपने दोसरो से- जगह से कनि ठीक फोन छै, आबि ठीक रहल छै, ठीक, 2-3 ठीक, जगह से। ठीक ठीक छै ठीक छै। कथी छियै? सत्यनारायण भगवान के पूजा छियै होली का अथी में। सत्यनारायण भगवान के पूजा छियै, सत्यनारायण भगवान का। पंडित जी खैनी अछि? हाँ बुझला जे सामान सब आनने छी सब व्यवस्था छै एक नंबर। शैतान कहाँ छै एतऽ? शैतान शैतान तऽ चालाक बाबू अपने छै। हमरा से बेसी चालाक के हेतै रे आ हमरा से शैतान के हेतै? बुझला हम तऽ बाबू सुनै नहि छियै। मारे तऽ मारे थेथर भऽ गेलहुँ। बुझलहुँ ठीक छै जे जे कहै छियौ सामान बुझलहुँ एक एक सामान ओरिजिनल आनने छियै। कहियन ने ये पंडित जी सुनो कहियन यदि बुद्धिजीवी बाबू के बुझा पड़े कि हम बुद्धिजीवी छियै तऽ चलाक बाबू टक्कर दै ने तैयार छै। लेकिन हमर बाप छियै ना। हाँ एक नंबर सामान कहबै केला छै ओकरा 10-20 देबै। बाबू हाँ तू एनाहिते हमरा कान में कह बुझला आ दूरस में कहै छै हम नहि सुनै छियै। ओ आदत बनबऽ पड़तौ। हे केला छै ओकरा 10-20 होली के दिन पिए ने देबै बुझली। ओकरा की कहबै जे सच से कही ओरिजिनल छै। हयो कहले ने जजमान हयो कत्ता छियौ उधारिये रखो चलबाक ओकरो ठीक जजमान चलाक बाबू नाम हमर प्रसिद्ध नहीं हेतै आइ हम जान नहीं छोड़बै। अरे कतबो कमेबै तमेबै तऽ बेटे के लेल ना हमरे लेल। हाँ ई सबटा हमरे देबा। हाँ हम तऽ कहलियै दान कए देबा। आ बड़ टाइम भए गेलै बैठे वाला नहीं नहीं अरे बैठे वाला नहीं ने देखै छी टाटा कंपनी से मंगायल छै। ओतऽ रख ओतऽ रख ओतऽ रख। अरे हमरा कहीं का अरे ओतऽ रख ना। अनया अनया अयो सब बुरला लिया अहाँ के लड़का पूरा बुरला लिया। रख रख ओतऽ रख एगो ओतऽ रख एगो ओतऽ रख। आ केला का पात नहीं या केला का पात पात। हाँ क्यों पुरोहित जी। हाँ हाँ कहियो जजमान। हाँ कहियो कहियो अपने सब आसन ग्रहण करियो। बड़ा जोगार से हमरा ई बिछाना सब व्यवस्था करऽ पड़त। हाँ पंडित जी एने आए एने नहीं एने आओ एने आओ। आन्हरो पढ़ी पंडितो जी एलै ने तऽ आन्हरे एलै। सामान सबका बौआ सेत दै छियौ। एते बैठियौ चिकन से बैठियौ एनहर माथे घुमि के केना एनहर माथे नहीं नहीं एनहर एमहर एमहर एमहर। अच्छा अच्छा एमहरे माथे ना। हां एमहरे माथे। अरे बौआ मजाकुआ छै रे। अरे पात न नहीं या पात न एनहर माथे बैठियौ पंडित जी अपने एमहर। हां हां बाप रे बाप भेले भेले। जूता खोल लिया। आई जूता खोल लिया। हां लाओ जूता खोल दो। नहीं नहीं भाग गेलै भाग गेलै। हां रहत आगुए में रख देलियै। हयो ने ने दियो हयो कुकुर घीच के ल जेतै। हयो हये ने एकात में रखलौ केना हये एमहर केना हर छियौ महाराज तेने। बैठू बैठू दुनू गोरा के लेल हम व्यवस्था बढ़िया केने छियै। बैठू। हां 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 बौआ मजकुआ नहीं आ आ पात बिछा बाबू। हाँ ई पात बिछेबा पंडित जी के कपार पर नहीं रे पागल कहीं का पात अतना बिछा नहीं त कपार पर बिछेबी पूजा हेतै। हट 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 हमरा अपने पुरोहित जी। हाँ हाँ कहियो आज दान पुण्य हम करब। हाँ हाँ से एक नंबर नंबर सामान छियै। बेरा बेरी आनि आनि कऽ हम सामान देखबै छी। अगला नहीं अगला बेर डुप्लीकेट सामान देने छलियै। हाँ हम अगला बेरा देने छलियै बात सही छियै। नहीं भाई पैसा ओरिजिनल छै ना। एवरी एक नंबर टाटा का बिरला का। हयो जुगाड़ बाबू अगला बेर त एकर बाप रहे त की करते बेचारा डुप्लीकेटो दे के अपन करेलक। हराम बाबू छले हमर बाबूजी हरामे वाला काम करे छु त 10 साल के कमबा लगलियै। हां तें हमरा सबके गुजर जाय। आ ई छौरा के हमरे पास फटा कंपनी के देखै छियै धोती कुर्ता। हां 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 बुझलौ एक एक सामान मंगबै छी अहाँ सब चीज बुझलौ। हां बाबू। हां तू एना एना किया हमरा करै छ? एना एना करै छ तू करिया छी बुझलौ। चश्मा ला ला चश्मा ला। हां सामान देखे में दिक्कत हत ला ला आर तेरी ला न रे ए ले ल कहीं का सामान चश्मा लगा लेलिए न। हाँ बढ़िया बढ़िया सामान आनि के दै छी, एक एक सामान एकदम हेतै ना। पंडित जी अपने बैठियो, हम आबै छी। पोथा अच्छा, अच्छा, हेतै। पोथा सब निकालू, पोथा सब। अच्छा हेतै। पंडित जी पोथा या बेगमा कने बेगमा हैया एने, हैया एने, या है के पजरा में रखल। अच्छा अच्छा आबू आबू ए बेटा कहै छी की बोले केते छै। हाँ बोले पंडित जी के नहीं कह रोज देत ना। हाँ हाँ अलग से दे, बोले अलग अलग से की देबै? घूस घूस। अच्छा पंडित जी के नहीं कह ई पूस कथी होइ छै? अरे घूस घूस घूस। अच्छा अच्छा हेतै हेतै टैक्स टैक्स। अच्छा हेतै हेतै। आ जे सामान हम कहते पुरोहित जी हाँ हाँ ओरिजिनल छै। हाँ हाँ ओमे हाँ हाँ ठीक हाँ हाँ हेतै। बीच में नहीं कहबै तऽ कटौती भऽ जेतै की। नहीं नहीं हेतै हेतै। सामान तान के अपना जानी नीक के। हाँ हाँ लेकिन संजोग के देनहार दुकानदार सब ठकि लै छै। हाँ हाँ बुझलहुँ। हाँ हेतै हेतै। अहाँके जे कमीशन हैत ने हाँ हम चेक काटि देब हम। ठीक की ठीक ठीक हेतै कहबै ना। हाँ हाँ हमरा बेइज्जती नहीं ने करबै। नहीं एकदम जजमान अहाँ हमर पुरना एक एक पुरना जजमान अहाँ पुरना जज अहाँके बापे जजमान हमर। हाँ। तऽ अहाँ तऽ आब की हम आब कहब। अहाँ बैठू। हाँ हम दुनू बापूत। हाँ बुझलहुँ। हाँ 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 हेतै। हम सामान आनि आनि कऽ ठीक छै ठीक छै, विलम्ब नहि करियौ। हमर दोसर नामे जगह छै चलाक बाबू। हाँ ठीक तऽ हम कतौ जुगाड़ लगबै छियै। हाँ तऽ चलाकिए से ठीक ठीक ई बात कॉन्फिडेंशियल छै। हाँ यदि 10-20 देला से हाँ हाँ 10-20 हजार बचि जेतै हाँ तऽ हमरा की दिक्कत? नहीं कोई दिक्कत नहीं। नहीं अहूँ को रोज देबे करत हाँ, पंडित जी। हाँ हाँ अलग से भऽ जायत मिल जेता। हाँ हाँ नहीं ने कहबै। नहीं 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 कहबै, नहीं कहबै, नहीं ने कहबै, नहीं नहीं कहबै पक्का पक्का। आहो बाबू हौ हाँ तो ओकरा खेत काटि देबह। चेक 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 भाग कहीं का भरू बारी चेक। अरे खाता नंबर पर बैंक में एगो चेक देने छै दऽ देबै ना सब। जजमान हिनका कतऽ से लाभने छलियनि? की कह नहीं होइ छलै ने तब नाम रखलियै एते बढ़िया। मजाक बाबू हरदम हमरा से मजाक करैत रहै छै। अच्छा मजाक कने सुनै कम छै। अच्छा बुझलहुँ। हेबे देखियौ टोपी छै, बाप के बूढ़ में पगड़ी गिरा देतै। बुझलहुँ। अहाँ बैठियौ। अच्छा, हम सब सामान आनै। पोसा पुर्जा सब देखियौ। ठीक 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 हेतै हेतै। हे एक एक सामान बुझलहुँ। तू तऽ हमरा हैरान करैत करैत मारि दम बरोबर। जे जे कहियो निकहा सामान नहीं दिए हैं हम, तोरे न कमाइ छियै। बाप कभी कमाइ छै तोरे न कमाइ। हाँ हाँ ये सामान देबो बुझलहुँ। एक एक दुनू बापत आनि आनि कऽ देने जेबै बुझलहुँ। ओरिजिनल छै बुझलहुँ। ठीक चल चल बाबू। हाँ ई रख दह ने पंडित जी के डर होइ छै। डर होइ छै। रख रख। अरे अरोदा लगा तब रे घर घर ओ ओ रो बिछाइ गेलियै अरे तोरी ई कीन के देलियन हम मेला में से। हाँ हाँ गेल रहियै महीना में। चल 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 सामान आन सामान आन सामान आन।